एतेक ज्यादा हम अहाँके रील हरदम देखै छी। हम अपन काजमे, हम अपन काजमे आयल छली। ई बच्चा हमर 2 सालसँ पेन क्रियासमे यऽ। हम मिथिलाञ्चल छी, दरभंगासँ, वन्दना झा हमर नाम। कहलहुँ चल तू हमरा साथ आय। हम 2 साल पर घर से निकललखिन। 2 साल पर आय, हमरा रो धूपमे घुमा रहल। एक बार गला लिअ, लगा लियौ प्रणव हुनका। और ई बच्चा बहुत ज्यादा, और एकरा कहलियै चल तोरा हम एहन मिथिलाञ्चल से मिलल छै शुद्ध मैथिल, ई बाजि नहि पबैए, समझैए। रसगुल्ला किया गवर्नर भेलै से बुझल है? एते मुँह में देबहक ने, ओ सीधा सुस्त कोई नहीं रोकै छै गवर्नर से। हमर ई सवाल यऽ कि आप जानल मानल छियै, कब तक कुमारे रहबै अहाँ? तऽ 250 200 ग्राम प्रेमी सबके खूब रेलैत रहै छियै। कम से कम अपनो बारेमे सोचियौ की भाई। पब्लिक, पब्लिक के अगर पूछबै तऽ खाली कहत 200 250 ग्राम। तऽ प्रणव झा के ब्लॉग में अहाँके स्वागत यऽ। एक्चुअली हमसब पहुँच गेल छी इंडिया गेट। ई देखियौ भीड़ आबऽ के साथ। प्रणव, एक बार हाय कहि दियौ सबके। सबके देखा दियौ जे कते आदमी छियै हमसब एतै सब एतै पर सब। एतेक लोग आबि गेला तऽ इंडिया गेट पर, आ इम्हर इंडिया गेट। अच्छा, बड़का लोग सबके मुँह देखा दियौ। ई सब सब क्रिएटर छथिन। ई रौनीत, आ उम्हर कतऽ घर भेल अहाँके? चाची, आइ हम अहाँसँ मिलैके लेल एतेक ज्यादा हम अहाँके रील हरदम देखै छी। हम अपन काजमे, हम अपन काजमे आयल छली। ई बच्चा हमर 2 सालसँ पेन क्रियासमे यऽ। हम मिथिलाञ्चल छी, दरभंगासँ, वन्दना झा हमर नाम। कहलहुँ चल तू हमरा साथ आय। हम 2 साल पर घर से निकललखिन। 2 साल पर आय, हमरा रो धूपमे घुमा रहल। एक बार गला लिअ, लगा लियौ प्रणव हुनका। और ई बच्चा बहुत ज्यादा, और एकरा कहलियै चल तोरा हम एहन मिथिलाञ्चल से मिलल छै शुद्ध मैथिल, ई बाजि नहि पबैए, समझैए। हम 25 वर्ष से एतऽ छी। आशीर्वाद हम अहाँके एहि लए दै छी जे हमरा अहाँके हर चीज नीक लागल, हर वीडियो। और अहाँ हमरा चाची नहि कहब, हमरा आइसँ अहाँ बहिन कहब, किया तऽ हमरा भायके बहुत ज्यादा जरूरत। एक बेर ताली मारि। वाह, ताली बजाउ। ओह! बहुत ज्यादा। अहाँके, अहाँके हमरा, अहाँके हमरा में एकटा भाय ने, हमरा संगे अहाँके 10,000 भाय भेटत। ओह! ओह! हमरा ई भाय भेटल और अहाँके हमेशा हमरा मतलब गर्व होइत रहैए। हमरा दरभंगा श्यामा माइ मन्दिर सेहो आयल छलहुँ हम। ओहि समय हम ससुरालमे छली। हम अहाँके देखलहुँ, वीडियो देखलहुँ। अहाँके बरसीमे गेल छली। नेटवर्क तऽ बुझिते छियै गाँवमे। हम काल्हि खुना हम एयरपोर्ट एलहुँ हन और पहिल रील हम अहीँके देखलहुँ। काल्हि हम दरभंगासँ एलहुँ और आ एगो दूगो फोटो। चल, आगाँ बढ़ै छै, फेर ओतऽ हेतै बातचीत। आगाँ एक रत्ती। हाँ हाँ, अहाँके की इनका संगे कनी दिक्कत छै, उत्तम। हम निकलि जायब। अच्छा, कोनो नहि, कोनो नहि। आबि जेतै। अरे, अहाँ एक रत्ती सब हर उत्तम, पूरा फुल फोटो, फुल फोटो। बहुत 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 धन्यवाद अहाँके। 2-3 दिन छी बस, हमरा 2 दिन में निकलि जायब। हमरा बेसी टाइम अहाँ नहि। तऽ बिजी। हम लोग से भेंटे करे ला आयल ठीक छी। छै, ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। चलिए चलिए, गेटे लग, गेटे लग, चलू चलू चलू। अरे अरे, शांति से, शांति से, सब गोटा शांति से। अखन हम छी दिल्ली में इंडिया गेट पर और लोग देख सकै छियै। ई मधुबनी दरभंगा नहि छै, ई दिल्ली छै और दिल्ली में इंडिया गेट पर देखियौ। और ई छै अपन लोक, ई छै अपन लोक। एकदम एकदम, ई तऽ अहाँ सब दुआरे तऽ हम छी, अहाँ सबके से आइ जे अहाँ प्यार। वीडियो डाललियै ये, ताहिके बादे हम प्रोग्राम बनेलहुँ। नहीं नहीं, जरूर बुझि जरूर। गेलहुँ जे अहाँ पहुँच गेल। कतऽ अहाँ बैसल जा, कतऽ बैसल जा से कहू। प्रणव झा जी, जो कि इनका इंतजार में कर रहा कल से भैया आपका। जरूर, काल्हि करू। जय जय, एक नंबर। कतऽ बैसू अहाँ? कतऽ गाछ तोरा पकड़ा ने छै। हमर औकात नहि है मिथिला के बंदर करिए, मिथिला के बंधन कोई नहीं कर सकैए। तो मिथिला का जो जनता अहाँ के प्यार कर रहल एकदम 0.5 पर, 0.5 पर पूरा कैमरा, पूरा पूरा सबके फोटो। किछु कहबै प्रणव अपन बारे में अहाँ? लोग कहै छथिन, हम नहि कहै छियै। एक बार कहि दियौ अहूँ मिथिलाञ्चल लेल किछु। मिथिला के बारे में बजबै से हमरा हैसियत है। मिथिला के बारे में बहुत लोग बाजि रहल छथिन आ हम तऽ बहुत कम मेहनत केलियै ये, बहुत लोग बहुत बेसी मेहनत कऽ रहल छथिन आवे मिथिला मे। वाला टाइम में बहुत आगा रहत सबसे ज्यादा। ओ! कंटेंट बनबै छियै, पब्लिक सुनऽ चाहैया। पब्लिक पब्लिक के अगर पूछबै तऽ खाली कहत 200 250 ग्राम, लेकिन 200 250 ग्राम तते बना देलियै ने जे आब आधा किलो भऽ गेलै। एहि दुआरे आब अहाँके जल्दी 100 150 सेहो आबि सकैए, 500 ग्राम सेहो आबि सकैए, तैयार रहू। आ दुर्घटना बाकी पब्लिक के डिमांड आबि रहल है कि भैया के हमरा उघारे देखऽ के। भैया के कंपटीशन छै, प्रिपरेशन में। भैया के बॉडी देखे के। हमर कोच के एकदम निर्देश है। हमरा एखन नहीं देखे था शर्टलेस, सब पुरान वीडियो आबि रहल है या शर्ट पहिर के आबैत है। कुछ दिन रुक जाइए, अंदर ही अंदर भौकाल टाइट हो रहा है, जबरदस्त निकलेगा। अच्छा अच्छा, आर एकटा बात, अहाँके चाहऽ वाला लेल ते जे संदेश अहाँके यऽ ओहो कहि दियौ, आ जे नफरत करै छथिन हुनका लेल की छै? नफरत करे वाला ले बस एकटा चीज कहबनि, समय आबऽ दियौ, अहूँ प्यार करब। हम मैथिलीमे बना रहल छी वीडियो, ओ भी इंडिया गेट पर। एकर एके गो रीजन छै कि मिथिलाञ्चलके पहला और नंबर वन ब्लॉगर, सुनना हेबै, देखना हेबै जरूर अगर सोशल मीडिया पर रहै छियै तऽ, मिथिलाञ्चल ब्लॉग्स यानी कि प्रणव भैया। तऽ स्वागत है भैया अहाँके। प्रणाम, सब गोटा के हमर प्रणाम है, जे केओ देख रहल छी दर्शक, कहियौ। तऽ भैया, हमर ई सवाल यऽ अहाँके पहिला जे अहाँ जे ई मीटअप रखलियै, खासकर अहाँ भी ट्रैवलर कए कऽ, अपना गाड़ीसँ ट्रैवलिंग कए कऽ आबि रहल छियै, तऽ कोनो खास उद्देश्य की एतऽ मिलबाक छलै? नहि, अगर सच कहू तऽ कोनो दोसर काज नहि है, हम एही टा लए एलहुँ हँ। हमर भाय भैयारीके बुझल छनि, ठीक छै। आओर गाड़ीसँ एहि दुआरे एलहुँ हँ कियाकि कहियो बाई रोड न मतलब एहि तरीकासँ नहि आयल रही। अचानकसँ लॉकडाउनमे आयल रही तऽ ओ फील नहि आयल रहै। ताहि दुआरे गाड़ीसँ आबैके मोन भऽ गेल, आबि गेलियै। आब देखियौ, एतऽ लोको काफी आबि गेलखिन, तऽ हमरा ओ जे एलियै, ओ जे 18 घंटा 16 घंटा रास्तामे लगलै, ओ हमरा थकान किछु नहि बुझा रहलै, कियाकि एते भाई बंधु भेंट भऽ गेलखिन तऽ ओ प्यार जे बेसी एते बढ़िआँ। मिललै, हाँ। हँ, प्यार दो। और दोसर सवाल ई यऽ कि आब तऽ अहाँ मिथिलाञ्चलके पूरा जानल मानल एगो चेहरा छियै। अहाँके बहुते इंटरव्यू हमहूँ देखै छी। हमर ई सवाल यऽ कि आप जानल मानल छियै, कब तक कुमारे रहबै? अहाँ तऽ 250 200 ग्राम प्रेमी सबके खूब रेलैत रहै छियै। कमसँ कम अपनो बारेमे सोचियौ की भाई? हमर विवाह हेतै माता पिताके हिसाबसँ, सबसँ पहिल चीज, आओर सोशल मीडिया पर नहि हेतै। और आओर अहाँ सब नहि बुझबै। नहि बुझबै? नहि मतलब बुझबै। कंटेंट क्रिएटर नहि रहता? एक काहे? नहि, मतलब अहाँके फील्ड भए में नहि नहि सकै। रहबाक? भए नहि सकैए। अच्छा, तऽ एकटा एकटा मयानमे दूटा तलवार नहि रहि नहि रहि सकैए। तऽ यहाँ पे एगो आओर सवाल यऽ जे अहाँ हमेशा अपना मिथिलाके संस्कार और परम्पराके लए कऽ जे छै तऽ हमेशा वीडियो बनबै छै। कोनो भी क्रिंज कंटेंट तऽ हिनकर हेबे नहि करता, कियाकि हम फॉलो करै छियै हिनका। तऽ हमर सवाल सबसँ लास्ट ई यऽ कि आइ काल्हिमे अहाँके मिथिलापर बहुते क्रिएटर बढ़ि रहल छै, लगातार आबि रहल छै और ओ थोड़ा गन्दा अश्लीलताके फैला रहल छै। तऽ अहाँके हम एहि दुआरे सवाल दऽ रहल छी कियाकि अहाँ बिना अश्लीलता मुक्त रहै छै, तऽ थोड़ा राय या विचार दै लए चाहबै पर जे अहाँ हम सब देखियौ, हम एकेटा बात कहब, हम हुनका कहियो देखने नहि छियै, अहाँ जिनकर बिल्कुल नाम अहाँ कहि नहि रहल देखने छी। छियै, हाँ। आओर अगर कोइ अश्लील कऽ रहल छै तऽ सबसँ पहिले हम एकटा बात, कोइ गोटा अगर अश्लील कऽ रहल छी, अहाँ जीवनमे इज्जत नहि कमा पायब। फॉलोअर अहाँके भऽ जायत, लेकिन अहाँके मुँहके वैल्यू गंदे जायत। सही वैल्यू अहाँ कहियो नहि अपन चेहराके कमा पायब। तऽ अगर सही वैल्यू कमा के देखियौ, गाड़ी जे धीरे चलै छै ने, ओ लम्बा चलै छै, जे तेज चलै छै ओ ठुकि जाइ छै कतहु ने कतहु। तऽ बस धीरे धीरे चलियौ, धीरे धीरे आगाँ बढ़ियौ आओर सोशल मीडिया पर फॉलोअर ले नहि आउ, मेहनत करियौ, लोक अहाँके अपने प्यार देता। हम अखन तक यूट्यूब पर संभवतः शायद कहियो नहि हमर वीडियोमे हेतै जे सब्सक्राइब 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 लिखै छी, लेकिन तैयो लोक देख रहल छथिन। देख रहल छी, बिल्कुल। इंस्टाग्राम पर सेहो नहि, अगर फॉलो फॉलो लोक फॉलो करै छथिन, कियाकि हम कंटेंट दै छियै। आओर सबसँ महत्वपूर्ण चीज, अपन जनताके बीचमे हरदम अबियौ। अपन जे अहाँके एकटा परिवार अहाँ जे बना रहल छी, चाहे अहाँ कोनो नामसँ, जेना हमर मिथिलाञ्चल ब्लॉग्स परिवार छै, ओहिमे निश्चित अबियौ। ओतऽ अहाँके देखै लए भेटत जे अहाँसँ के नफरत करैए, के प्यार करैए। ओतऽ सीधा गपशप हैत आओर लोकके चेहरासँ पता चलै छै, अहाँके देख कऽ लोक कते खुशी खुश छथि। तऽ ई बहुत नीक चीज छै हमरा हिसाबसँ। आओर गन्दगी अगर मिथिलाके नाम पर तऽ नहि फैलायल जाय, हाथ जोड़ि कऽ विनती निवेदन, अगर कोइ फैला रहल छी, नहि फैलाउ। ऐसे फॉलोअर आयत, इज्जत नहीं आयत, इज्जत और खत्म हो जायत। पर सुनू, पूरा मिथिला के हम मटन से माउस पर आनि देलियै। सब आब माउस माउस कहै छै। पहिले हमही टा कहै छलियै, आब जहाँ ने परसा छै तऽ कहै छियै माउस भात खेलहुँ। पहिले मांस भात कहै पहिले छलियै। मांस भात, ओकरा हम परिवर्तन केलहुँ हेँ। माउस। आ रसगुल्ला के गवर्नर सेहो नाम। रसगुल्ला किया गवर्नर भेलै से बुझल है? एते मुँह में देबक ने, ओ सीधा सुन, कोई नहीं रोकै छै गवर्नर से। ओकरा कोई नहीं रोकै छै। भोजन में भोजन तेज भिंडी के सब्जी। के भाई, अपन अपन सोच, अहाँ भिंडीए तब रसगुल्ला पर छी। रसगुल्ला बगैर रहि सकै छियै, भिंडी बगैर नहि रहब। के नहीं नहीं भाईजी, हम भिंडी बगैर, हम कहियो वेजिटेरियन नहीं खाइ छी। हम वेजिटेरियन नहीं खाइ छी। कहियो मुँह से निकलि गेल। भिंडी भिंडी पढ़ि लिअ। भाईजी, भिंडी खाइ जहन भऽ जाय डायबिटीज, बुझलियै? जाबे तक डायबिटीज नहि, ताबे तक दियौ रसगुल्ला, गुलाब जामुन बैस जाउ ने, टेस्ट पुलिस आबि कऽ। जेतै। की? एकटा बात और, जहन रडार चलि रहल हुए तऽ मुड़ी नहि दी। हैं? जहिया माय बाप करा देतै, अपना होते तऽ नहि हैत। अपना अपना बोते एहि दुआरे नहि हैत जे पापा के कहै के हिम्मत नहि है, आ हमरा पते नहि है। सब बुझै छै जे हमरा बोते से नहि। हमरा कहू ना, हम अहाँके मम्मी पापा के देबै जे करवा दियौ। तोरा अपन भेल छै? चुप किया छै? सवाल नहि हेतै हमरा सब लग। ऑनलाइन जानै छी, हमरा सब ऑफलाइन। और जो हमको ए, जे हमको ऑफलाइन, जे हमरा ऑफलाइन जनै छै, बस हमरा बड़ प्यार करैया। ऑनलाइने वाला सब कनि मनि बुझै छै, बाकी ठीक छै। सबटा ऑफलाइनो सब बात भए रहल छै, सब भाय भैयारी भेटे भेल, ऑफलाइने छै ई, ऑनलाइन नहि छै। और कोइ छियै हमरा खेला पर? राँटी डोरी पर अहाँके चैनल देख के राँटी डोरी गेल छलहुँ मधुबनी। ओ तऽ खेने हैब चंपारण मे। अपन नाम लऽ के अहाँ नाम पर गेलहुँ, हॉट डिस्काउंट। कपड़ा तऽ कपड़ा, मौस भात तक डिस्काउंट भऽ रहल छै। नहि, एतऽ से हिनकर चैनल देख के गेल छलहुँ, सच्ची कहै छी, गेल छलहुँ, 9 तारीख के गेल छलहुँ। रियलिटी छै। भाय, तते हमरा लोग चिन्हैया जे घरारी नुका के ई सब रास्ता नहि बताबू। चैनल ग्रो कऽ जायत, वायरल छै ई सब कंटेंट। ब्रांड तऽ बनबे करबै, आइ नहि काल्हि, मेहनत में लागल छियै। ब्रांड छियै। देखियौ के बनले छै। मौस स्वर्ग में नहि भेटै छै, नीचे में भेटतौ, ऊपर में खाली शाकाहारी। शाकाहारी छ तब तोरा ई सवाल नहि पूछबा। बंदर क्या जाने अदरक का स्वाद। बिल्कुल सही बात। भैया गुलचंद, कुछ बोलो गुलचंद। भाई की समझ, गुलचंद चले दिल्ली में तो फलाफल। मिस्टर फ्लावर। नहीं किछु बदलियै, तखनो चलि गेलियै। नहीं नहीं। आराम मसीह के जे हाथ देबै किछु। एक और भैया, एक लाइन वाला नहीं भैया, जहाँ बुलाओगे आ जाएंगे से नहीं भैया, बुलाए उससे पहले पहुंच जाते हैं, वो वाला चीज वो काज नहीं करेंगे। सबसे सब बाजल नहि, एकर की झलक अहाँ सब देखियो लेने सब गोटा हेबै। प्रेम भाव से रहू। और मिथिला के एतऽ बहुत क्रिएटर बैसल छै और हम सब भाईजी संगे एकटा तऽ रील बनेबै एकटा का। आ एकटा चीज और और के हमरा कहि दै छी, जे मैथिलीमे छथिन एतऽ, महादेव दया सबसँ बेसी फॉलोअर हमर। आ फॉलोअर कोनो बड़का चीज नहि छै, काल्हि अहूँके भऽ सकैए, परसू भऽ सकैए। आइ एतऽ जते क्रिएटर छथि, जिनका सब हमरा संगे आयल छथि, हम सब संगे एकटा कोलेबरेट करब। एकटा कोलेबरेशन के हमरा 20,000 रुपया भेटैए, तऽ 20,000 के तोरा सबके देबऽ, तू सब कते देबऽ? मुद्दा पर आबक ने। साइड से बात बात पहिले सही है, तऽ अहाँ सब कते देबै? चीज भऽ रहल छै उल्टा पुल्टा उथल पथल, लेकिन एते भाई आयल छथि हमरा लए। अखन तऽ आधा से बेसी, हमरा एक चौथाई बचल। जखन आयल रही तऽ हमरा हुए कि जे हमरे बुझाइया मकई जेना पीस देता। ओतऽ दुआ काया बनेने छी तऽ बचल छी, नहि तऽ कतौ। पुछियौ ने केना। रोनित, रोनित भाई। गप करै लए अनेरे चारि पाँच। हमरा जौने के दूरे से कहै छलियै यौ, यौ देखियौ यौ। गोर नार बच्चा, मुँह लाल भऽ गेल। कोइ आउ ने भाईजी, अहूँ बीचे में। अहाँ कथी फूल फुलावर भैया बतबै। हाँ, बस अहाँ 2 मिनट रुकि जाउ, हम गप कऽ लै छी। हमरो सब पाइ चिन्है छी, गप करबै पाइ वाला हमरो नहि नहि भाईजी, माफ कर। तोरा पाइ के देखै छै लोक, ओहिठाम चाउर चाउर दालि रखाइ छै, बोरा पाइ रखै छै।